दुनिया बनाने वाले क्या तेरे मन में समाई काहे को दुनिया बनाई तूने काहे को दुनिया बनाई। ई कथी है? के ही एहिमे? बाप रे बाप, हमें तो हमर बाबू बुझाइ जाए। मरला के बाद तू ओहि में रहे लगला हो, अचानक हमरा रास्ता पर मिला है। चलो चलो, तोरा घरे ले चली छियो। बाप रे, रास्ता पोती रौदो सब लाग गेल एकरा। चला। काहे को दुनिया बनाई, कते राज के बात हमरा पता चलल। ई चीज न केकरो देखाबे पर, न त कहीं हमर बाबू एमे से भाग न जाए। एकरा चोरा के धरबी जतन के अलमारी में। गोरकी, भूख लागि गेल? देखी ने, हमर बेटो टॉक है टुकुर टुकुर। खेबी? भूख लागि गेलो या? भूख लागि गेल? ठीके छै, कनी देरमे चारा आबो। आइए माई। हाँ। अहाँके बेटा अभी तक कल तरकारी लऽ के आउ। है, बाजार ताजारमे भीड़ तीड़ हेतै बेसी, तऽ लेट भऽ गेल हेतै। चलि अतै। कभी खाना पकेबै? साँझ भेल जाइ है। तऽ अखनी के खाय लए बैठल है? कनिया चलि अतै ने। हम कहलियै कि साँझ पड़ै से पहिले। माय छै। जाइ चलि एला। ले, तरकारी हुए में 10 सेर धान लेके रहलिए, गेल तो आलू आ कोबी लेके एलियो। अरे, आलू कोबी भेलौ या? हाँ, तऽ आब कथी करियो? बड महंगा धान के कते देतै? सो बात ठीके कहै छौ, कते देतै? आइए, हमारा सन्यास लऽ के नहीं आए। धान जे रहती 1 सेर हम बेसी धऽ लेले माय, तऽ एकरो ला सनेस लऽ लेती कतू शक्कर पल्ला। रे, तोरो घरवाली धिया पुता जोका करैत रहे। आइए माई, अभी हमरा धिया पुता नहीं भेल तऽ अभी धिया पुते छी ने हम। देखी अब ढंगी बेटी के, देखी। माई, ये मर्दबा झूठ बजे। न है, अहाँ से झूठ बोलब? अहाँ से झूठ बोलब न है कथो। कथी चोरा के धन छै से? न, ई अइ दिया कहै छी, एहिमे एहिमे छी अपन पूजा करे वाला सामान धैले माय। हाँ, देखियो कथी सामान। बाप रे बा, जन जात के में नहीं छुए के न त तोरा न देखै तू माय गाड़िए। हम कहली असल न कथी कहै छियै हे? मलपुए पे एकरा ध्यान रहै छै खाली। ओ बाजार न रहलू पहिले लगे, आब धार से ओहि पार हो गेलै तऽ नदी हेले में भरि भरि ठेहुना पानी के माय हेल के गेलियै, तब ले लियो तरकारी। तब लेट लागि गेलै। तब लेट लागि गेलै। आ नहि कहै भीड़े वाला चीज तऽ कैला भीड़बा ले तरकारी धर न सामान जा। जाओ, अब बनाओ, कनी सवेरे खाइबो, भूखो लागल हबो। कहली सन्यास लऽ के। दोसर दिन ले ले माय। हाँ। कले घर में खाली है ना? ना कोनो कोनो चीज माल दाल के नहीं माले दाल रहै बान्हल छौ है, हाँ। अभी तऽ ना ना कोई। नहीं है, बाहरे है, कंदर में बांधि देबै। केना देखी दी ई चीज हम सबके? कहीं कोई देख लेते, हमर बाबू पिता जते, ताहिमे से भागे जते हमर बाबू। बाबू, ताले तू कोठी पर रह, हम टाइम टाइम पर अबो तोरा देखे। अही पर रह ताले। पछबाउरा क लगेले खुशी सिमर। ये। कथी? सन्या छी बना देने आ मर्दावा है नहीं, तकरा बुतस गौर नहीं हो जाए। कल के एक आदमी के यारो खोजला तो वहीं लाई एली। केकरा लहसुन लऽ जेबै से? अपना ननद ला। हे, हम उ भरिया वाला काम नहीं करै छी। हमरा ओहने दिन है आँय, शर्ट पहिरने छियै, जींस पहिरने छियै। तो जींस भेस्ट पहिने तै से कथी भऽ गेली? तऽ केनका लऽ चलू ना। कैला नहीं जेबै हम। ये चलू ना हे, कनी मनी नहीं धानो दऽ देब, नाश्ता खा लेब रास्ता में। कैला नहीं लै छी धान उन, हम नहीं लै छी पैसा, जाओ। हे बौआ हे, केंगा फुंगा देबी नहीं तऽ कथी भऽ गेलै? चलू ना। कते नीक चली हम बैठल, जाओ, बम बम के कहबै, बम बम पहुंचा दे, जाओ। आइए, बम बम पहुंचा देता। आ पहुंचा देत नहीं पहुंचा देत, हम ही ठिका लेने छियै। केना? गेली कि नहीं गेलियै ऐसा? जाइ छी ने। पढ़ल लिखल भऽ के हम जाउ भरिया बन? ये माय छै, माय, ए कहाँ छियै? कथी भेल? कहलियै हम जाइ छी कनि भार लेके। भार लऽ के? हाँ। कथी भेलो रे? ओ बनतारा वाली के, बनतारा वाली के कहै छै ननद लए भार पहुँचायब माय, तऽ कहलकै जे रास्तामे धानो देब बोलू। तऽ हम कहलियै न, धान वाला ढौआ से न खबी जलखै, आ तरकारी ले लेबू घरे ला। होते होते जो ने। भात ओकरे घरे खैलियै, उहे खियलकै। खेल का? हाँ, तऽ उहे कहलियै हम जाइ छी माय तऽ। होते, नीके से जी हाँ। कहीं भोरो न हो जाए। अभी तो, अभी तो हमरा ओनी से बेसी दूर है न ओकर ननद के गाँव। अभी लग जाए है। जब पैदले जेबै भार क के। ए, हम कहले गाड़ी से जाए। गाड़ी टायर बल हौ अपना, टायर बल रहती तऽ डबल भाड़ा मिलते नहीं की? हाँ, से तो है, ठीके है। हम जाइ छी तऽ, हम जाइ छी। आइए माय, गोरे गोरे एते दूर जैतै? टायर गाड़ी है अपना लग जे टायर गाड़ी से जेतै। आइए माय। हाँ। ले माय, हम जाइ छी। ई मर्दबा जहिया से आयल तरकारी लऽ के तऽ यहाँ जाइ छी वही घरमे जाइ है लिखल है देखै छी हम। कथी सब में तू दिमाग लगबैत रही छ? कुछो ध्यान हेतै तऽ उहे लै ले गेल हेतै। ले हम बकरी देखै छी। बात तऽ कुछ जरूरे होते कोनो नहि छै घरमे देखे। देखिए कतऽ धैने है। एक बेर तऽ देखने कोठिए पर धैने है। या गे माई, गे माई, तो सब दिन के रखने तभी घर में दर्द दर्द आवे कि मर्दावा कहीं के केन छै के दुछियाई लाज नहीं लगै छै हमरा घर वाला लबै छै। आइ आई हम मर्दावा तऽ ओकरा हम देखबै छी, रुक न। गे माई, गे माई, हम लुट गेल, बर्बाद भऽ गेली गे। ई मर्दावा हमरा रहिते केना सब दिन के लिया ने आ तभी घर में घुस घुस के जाइत रहे देखे लागे। गे माई गे। गे माय, गे माय, कनिया के कथी भऽ गेलै? काने है, कथी भेलै कनिया? कैले कोने छ? यार हम नहीं जानलियै। कथी नहीं जानला? हमरा रहिते ही मर्दावा सब दिन लिया न तैया। कहाँ सौतीन? ये घर में जाके देखिए नहीं है। घर में? कतऽ है? माये, ये जाके देखिए ना, कोठी पर है। कोठी पर है? हमरा में कोन कमी चले जी मर्दावा दोसर के उठा के आनल के? कहाँ है कोठी पे? कहलकै कोठिए पर। ई कथी है? हैं? गे माय, गे माय, ई तऽ बुढ़िया है। हैं? रे सरदुआ, रे सरदुआ, ई बुढ़िया के पसंद केला तू? तब कनिया कोनो सुआद नहि कहै छलै कनिया। गे माय, गे माय, तो बुढ़िया है। ये बुढ़िया देखो तो जुआन की है। ये बुढ़िया है, केस पाकल है। ये जुआन की नहीं देखै छियै, केस गुने है आ केस करिया है। भरम भऽ गेल छा है, केस पाकल पाकल है। ये माया, बुढ़िया बगल छै नहीं तऽ आगा के धुनरा देखाय, ओहि दुआरे पागल पागल देखाय है। ले देखा तऽ तू देखा तऽ। देखियो तो कते जुआन है, देखियो तो जुआन की है। हमरा बुझाय तो ही बूढ़ भऽ गेल छ, तोरे नहीं सुधाय। देखा तऽ, देखा तऽ, पूरे बुढ़िया है। कुत्ता के कथी दिमाग में चढ़ल है? केना बुढ़िया के पसंद कऽ लेना है? माय, हम इनकर घर में नहीं रहब, आब हम जाइ छी नहीं रह। रुको ना, ओकरा आबऽ दो ने पहिले, तब ने कोनो बात विचार हेतै। नहीं, हम नहीं रहब, राख पुतौ जुआन की पुतौ के। चुप, भगवान स्थिर करो नहीं कान। ई कुत्ता सारा धुआ बेटा के हम देखाबै छियै, केना बुढ़िया के पसंद कऽ लेलकै सारा धुआ। आय आ फेर बुढ़िया कहि दै छै कि जुआन की आगे बेसी देखाया। कहै छियौ बुढ़िया है, बुढ़िया है, तऽ कैला नहीं सुनै? बुढ़िया है। ये बुढ़िया नहीं, जुआन की देखै छियै। सीताराम ओ सीताराम। बम बम भैया। हाँ, कहा ना। कतऽ गेल छल? ये बनतारा वाली न हो। हाँ। ओकरे ननद के भार लेके गेल रही। बाप रे, काल्हि खुमा तोरा घरे कन्ना रोड हो, घरे हल्ला दंगरा सुनियो। कैला हो? कथी हो गेलै हमरा घरे? क्या ना गेली, कथी कैला हल्ला? माल जाल सब ठीक से है न? अब से तो हम नहीं देखलियो हो, लेकिन हल्ला हो काल्हि। हमरा बुझाय माले ताल के मन खराब होते तब कन्ना रोड। क्या ना गेली? चल तऽ बौआ, घरे कनी देखिए आही। चलो। चल न कनिया, खा लिअ, कैले मुँह फुला के बैठल छ? जाने ने मर्दबा के हम बात के नहीं झाड़ लेबै ताले ने हमर मन शांत होत। आयो, ओ तऽ कैले होती छ, तुम साल छ। आता भाई रे, आता। काकी। कथी भेलो? अरे सारा दुआ पसंदो केला तो बुढ़िया के पसंद केला, बुढ़िया का। नहीं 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 नहीं। लाज बाप रे। लज्जा। मैं बुढ़िया नहीं, जुआन की देखै छियै, जुआन की है। बाप रे बाप, ओहि दिना तोरा सबके रही कितना देखे के बुद्धि तो हौ न, अब चल जाइ छै बुढ़िया जुआन की करे। बाबू एने हमर बाबू देखी त ओने बुझाइ छै बाबू हमर। आर तोरी के कते चौपट मूर्ख सब है तीनू। खैला हा बाबू, खैला हा। अरे हमरे जन्मल तू हमरे सिखबै छी? काहे चोइ में बुढ़िया है बुढ़िया त नहीं सुनाई है। मैं बुढ़िया नहीं, जुआन की नहीं देखै छियै, जुआन की है। गे जुआन के नहीं, हमर बाबू एने देखी त बाबू हमर कते सान के लगी। ए, चुप चुप, बुढ़िया है कहाँ इतना है, मूर्ख छी हैं हैं। देखियौ, एहिमे हम छियै, अहाँ लऽ जेबै तऽ अहाँ छियै। हां। एकरा लऽ जेतै तऽ ई है। आब देखियौ ये ना, तीनू गोरा छियै। हे, बाबू है बे हमर है। हे बाबू नहीं, तू छो, तू तू देखो छो, हे वाह। हम छियै। हे वाह। ई खुद हम छियै अपने। हाँ, झूठे के बाबू सन के देखियो। ई कोन, ई कोन मशीन ही हो? तू तो पढ़ल लिखल आदमी। एकरा लोग कहीं ना कहीं ऐना ई नहीं रहो तो लिपस्टिक ठोर पर लगवा के तो आंख में लगा ई लेती। तऽ हम छी, देखू तऽ। बुझला? एकरा ऐना कहै छै? ऐना कही एकरा। अरे अपने मुंह देखाई है। हाँ, ए बहु बहु ई ऐना मुंह देखे के काम करे अहाँ के फेस जे एहि पर देखायत। ए आ ई ई घरे में नहीं रहे है, गाड़ियों सब में लागल रहे है। गाड़ी सब में लागल रहे? हाँ। ये बौआ, तो गाड़ी घोड़ा तो शहर में चले है ना, आ ई ई ई ऐना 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 कहलिए? हाँ। ई तो हम पहले बेर देख लियो। यो अहाँ के ओहि से विश्वास नहीं होइया तो देखियो, बोकरा के देखबै छी, बोकरो एहिमे देखेतै। देखा बता, देखा बता। ए, अरे ई तो भिलवा है एमे, भिलवा। देखा। ए कथी नाम कहलु के? ऐना ऐना। ऐना। हाँ। एना। आई आई तऽ हमर सौतीन नहीं है एहिमे। दाउ तोरी के, अहाँ अपने रहलिए ना, देखै आई छियै अपना दुनू अरे के दुनू खराब गोरा छी। चलि एलियै है, हमरा न रहल पहिले तऽ भाई देखता देखता। तो सब तऽ झगड़ो कर ली तऽ। ए हमरा न रहे तरकारी, हमरा रास्ता पर ओहि दिन आबित न रही तरकारी लेके। हाँ। 10 सेर धान बेच के तऽ रास्ता पर गिरल मिलल। हाँ। आ चट जे ओहि में मुंह जे देखा गेल, हम कहलियै हमर बाबू हब, धर लेली। फेंक देने होते केहू देख के। हाँ, ई एता एता चिपका दै छै सबके मुंह जे। होते, हम जाइ छियै भैया घरे। जा ना। ना तऽ हम जाइ छली चौरी में तऽ तो लागल, अब जाइ छी। आ सुना ना, है धान तान के जे महीना आती तऽ हमरो कहिया। होत। बुझला? होत। कथी ले ना, आ ई तरकारी लायल छी, फेर आई। रे बेटा, तोहर कनिया के तोरा पर विश्वास नहीं, कहै छली सौतीन ले लावलक सौतीन, आब विश्वास भेलो ना? आई आई हम कोई ओहिना में मुख देखने रहबै तब ने था रहतै। ए, तऽ हमहूँ पहली बेर देखलियै। एगो बात कहू तऽ अहाँ हमरा पर शंका करै छी? तऽ क्यों नहीं शंका करत, कहू तऽ पहिने। अहाँके न मालूम हो, अहाँके सिवाय हम कोनो कोनो मौगी मेहर पर तकबो करै छी एको बेर? तऽ से तऽ तकब नहि तऽ आगि फोड़ि तऽ अहाँ देबै। केना सोचि लेली मन में यौ? नहीं सोचब। कि इतना बकिया एना में मौगी होती आ बुढ़िया होती। तऽ देखो छली तऽ देखा छल, ओहि दुआरे कहि तऽ दिली। न कहलक हमर डमरू भैया जे एना है, ई बोतरा केना देखा गेली अपने मन? तऽ लून तऽ भऽ गेलै बात, आ 20। न न ये बोतरे ही हमर घर वाली। फेर जे से बजे मने। शक्कर पल्लो छिया आनि देले आ तब रहलिए पिता। लियौ ने, भऽ गेलै, आब जे भेलै से भऽ गेलै। हम जाइ छी तरकारी बनबै। जाउ, तरकारी के चीरू आ भात के लारो। हाँ, होतै। सार आइ तऽ धोखा रहली हो गेल। देखू तऽ उ कहै छै एना एना में मुंह देखै छी जे तेकरे मुंह नजर आबै छै। हम तऽ बाबू दिया रही सोचि लेले। बाप रे भाई, दुनू के दिमाग न रहलियै। कहैत रही सौती ला लेबै, एगो जुअनकी ला लेबै तऽ एगो बुढ़िया ला लेबै। ए, डमरू भैया जे न रहते, पढ़ल लिखल आदमी एहि गाँव में होते तऽ भाई, लेकिन अब पढ़ल लिखल है तऽ कनि इज्जत करे पड़तै, ताहि न जानते एहि राज के बात हमसब।